विष्णु भगवान। ई कार्तिक कार्तिकमे कल्पवास धर्म मास होइत छैक। तऽ एतेक 12 मासमे सबसँ सुन्दर मास ई छै जे अखन दक्षिणायन सूर्य रहितो जे छै से जिनकर मृत्यु कार्तिकमे होइ छनि हुनका जे छनि से वैकुण्ठके द्वार खुलल रहै छनि। ई सिर्फ एक महीना कार्तिक मासमे। तऽ एकर कथा ई सातम कथा जे छै से हम अहाँके दऽ रहल छी। 6-7 मिनटसँ जादाके ई वीडियो नहि जाइ छै, ताहि दुआरे हम एकरा 2 पार्टमे कऽ रहल छी। से सुनू। 4 चरैया रहए, नन्दन वनमे चन्दन काठी बिछैत रहए। कतकाइनी मसवाइनी सब मास करऽ जाथिन। छोटकी सबठाम आगू होथिन, हे बहिनो चलू जाइ छी मास करै लए। कहलखिन हमसब नहि जायब। बड़की सब कहथिन हमसब नहि जायब, हमरा सबके नहि निमहत। ओसब मानव छथिन, ओसब अथी ओतऽसँ तऽ बेटी पुतोहु कऽ धऽ कऽ रखने रहतनि, आगू कऽ देतनि खेथिन। आ हमरा सबके तऽ वएह मानव सब खोता चोता उजाड़ि कऽ फेक देता। हमसब नहि जायब, हमरा सबके नहि निमहत। कहलखिन नहि नहि चलू ने, निमाहने नहि निमहत। तऽ जाइ गेलखिन हेँ ओहिठाम। ओहिठाम जे छै से कार्तिक महीना छियै, मासी सब जे छथिन से खीरा औंकरी फोका मखान हिनका जे दै छथिन प्रसादी से ईसब ग्रहण तीनू बहिन करै छै। छोटकीके नहि रहल जाइ छनि, ओ भरि गंगाजी हेल डोलि अर्घा गोंगी घोंघा समारी खा लै छथिन। मासी सबके मास पुरलैए, सब अपन अपन घर आयल। ई कहलखिन हे बहिनो अपना सब कतऽ जायब, से हमरा सबके तऽ वएह खोता मानव सब खोता चोता उजाड़ि कऽ फेक देने हैत, से चलू अपना सब काशी विश्वनाथ। गेलखिन काशी विश्वनाथ। कहै छथिन बड़की जे हे काशी विश्वनाथ, हम ई अगिन झँपि लै छी, ई देह त्याग करै छी, मनुष्यक देह धारण करै छी, हमरा राजा भास्करके कोखिमे जन्म देब, हमरा एकटा अथी राजासँ बियाह हुए आ हमरा ततियान मन रहए। तिनकर छोट कहलखिन हे काशी विश्वनाथ, हम अगिन झँपि लै छी, देह त्याग करै छी, मनुष्यक देह धारण करै छी, हमरा राजा भास्करके कोखिमे जन्म देब, हमरा एकटा पंडित बियाह करथि, आइ ततियान मन रहए। तिनकर छोट कहलखिन हे काशी विश्वनाथ, हम अगिन झँपि लै छी, देह त्याग करै छी, मनुष्यके धारण करै छी, हमरा राजा भास्कर कोखिमे जन्म दे, हमरा एकटा महथा बियाह हेत, ततियान मन रहए। छोटकी कहलखिन हे काशी विश्वनाथ, हम अगिन झँपि लै छी, देह त्याग करै छी, मनुष्यक देह धारण करै छी, हमरा राजा भास्कर कोखिमे जन्म देब, हमरा एकटा पुरहितिया ब्राह्मण बियाह हेत। ततियानके नाम नहि कहलखिन। एहि जन्ममे आबि कऽ राजा भास्कर कोखिमे चारू बहिन जन्म लेलखिन। चारू बहिनके बड़ बढ़िआँ माय चाटी पाटी कऽ दै छलखिन हेँ, खोपा सिन्दूर कऽ दै छलखिन हेँ। दरवाजापर चानन गाछ छलनि हेँ, पाटक हिरोला लागल छलनि हेँ। कहै छलखिन हे दाइ लोकनि, धिया लोकनि सब अहाँ सब जाउ खेलाइ लए। चारू बहिन खेलाइ लए जाइ छलखिन हेँ। तीनूके ओहिना रहै छलनि हेँ, छोटकीके जे छै से सभटा उजड़ि पुजरि जाइ छलनि हेँ। अङ्गना अबै छलखिन, माय कहै छलखिन हेँ जे हे दाइ हिनका अहाँसभ उजाड़ि पुजारि दै छियनि। कहलखिन हे माँ, हमसभ नहि उजाड़ै छियनि, हिनका अपने उजड़ि जाइ छनि। किछु दिनके बाद जखन सयान भेलथि हेँ तऽ एक दिन 4टा घोड़ापर 4टा यार अबै छथिन। कहलखिन कि जे अहाँ किनकर बेटी छी? तऽ कहलखिन हम राजा भास्करके बेटी छी। तऽ हमरा चारू यारसँ बियाह करब। कहलखिन हम केना बियाह करब, हमरा बाप नहि छै। तऽ बापके बजाउ। बापके बजेलखिन हेँ। कहै छथिन चारू बेटी किनकर छथिन? तऽ चारू बेटी हमरे छी, हमरा चारू यारसँ बियाह कऽ दियौन। कहलखिन हम अपने मने केना बियाह कऽ दियौन, रानीसँ पुछबनि तखन ने। तऽ रानीसँ पूछऽ गेलखिन जे 4टा घोड़ापर 4टा यार आयल छथिन, कहै छथिन जे हमरा चारू बेटीसँ बियाह कऽ दिअ, से की करबै? कहलखिन गे दाइ, लोक घर बर खोजऽ जाइए, हमरा भेटल अछि तऽ किया नहि करब? शुभ दिन शुभ भेल, शुभ लगन सैर भेल, एके कोबर भेल, एके मारब भेल। चारू बेटीके बियाह दान कऽ देलखिन। बड़ बढ़िआँ सभगोटा रहै जाइ छथिन। कहलखिन हेँ कि किछु दिन भेलै, कहलखिन हे राजा, हमरा विदा कऽ दैतहुँ, से की कहै छै हम जे छै से हमरा सबके आब बहुत दिन भऽ गेल। कहलखिन बड़ बढ़िआँ, जे जोड़लनि सब चीज दऽ लऽ कऽ राजा जे छथिन से विदा कऽ देलखिन हेँ। तीनू बहिनके एके रङ्ग रूप जाइ छनि, छोटकीके सभटा उड़ि पुड़ि जाइ छनि, किछु नहि रहै छनि। किछु दिन भेलै, रानी कहै छथिन हे राजा, जा कऽ नहि देखलियै कोन बेटीके केहन घर भेल, केहन बर भेल। कहलखिन बेटाके उपनयनक दिन तकबै छी तऽ जा कऽ देखऽ एबै। बेटाके उपनयनक दिन तकेलथि हेँ। जा कऽ जेठकी दरवाजापर गेलखिन हेँ। कहै छथिन कि जे की कहै छै जे हे रानी, अहाँके बाप एलथि हेँ। बाप एलखिन तऽ की करियनि? आसन सिंहासन बैसक दियौन, झाड़ीमे पानि दियौन, पनबसनामे पान दियौन, 36 रुपये 32 प्रकारे कऽ कऽ खाय लए दियौन। हत्था मुँहा पान देलखिन हेँ। बड़ खुशी बड़ आनन्द भेलखिन हेँ। कहै छथिन हे दाइ, अहाँ भायके उपनयन छी, अहाँ सब अबै जेबै। जे कहलखिन जे जुड़त से दऽ लऽ कऽ ओहि दिन ओहिठाम छी। तिनका छोट देहरपर गेलखिन हेँ। कहै छथिन जे हे अथी पंडिताइन, अहाँके बाप एलखिन। बाप एलखिन तऽ की करियनि? आसन सिंहासन बैसक दियनि, झाड़ीमे पानि दियनि, पनबसनामे पान दियनि। 36 रुपये 32 प्रकारे कऽ कऽ खाय लए देलखिन हेँ, हाथा मुँहा पान देलखिन हेँ। बड़ खुशी बड़ आनन्द भेलखिन हेँ। तिनका छोट देहरपर गेलखिन हेँ, कहलखिन हेँ, हे महात्मा, अहाँके बाप एलथि हेँ। बाप एलखिन तऽ की करियनि? आसन सिंहासन बैसक दियनि, झाड़ीमे पानि दियनि, पनबसनामे पान दियनि। 36 रुपये 32 प्रकारे कऽ कऽ खाय लए देलखिन हेँ, हाथा मुँहा पान देलखिन हेँ। बड़ खुशी बड़ आनन्द भेलखिन। छोटकी देहरपर गेलखिन हेँ, कहाँ घर कहाँ दुआर, कंतर मंतर बैसक देलखिन, बुचकट कटिया पानि देलखिन हेँ, जे जुलनसँ कऽ कऽ खाय लए देलखिन हेँ। बड़ दुःख भेलनि हेँ। कहै छथिन, हे दाइ, अहाँके भायके उपनयन छी, अहाँ सब अबै जेबनि। कहलखिन, हुनका सबके घोड़ा दुला छनि तऽ एता, हमरा सबके तऽ पैरे आयब। तऽ ई कहि कऽ अखन हम दोसर अध्यायमे जा रहल छी।